बोलियो ने। हैप्पी होली। हैप्पी होली। काकी के मौस भए गेल देखी न। अखन भुजाइते छियै। लेबो भुजा। कथी खस्सी के छै कि बकरी के छै? बकरा मीट बनि रहल छै, अहूँ सब आबि जायब खाय लए। हमहूँ खेबै। हम जला लिए तऽ बहुते मुँहमे के आवेश होतै तऽ छूटि गेलै। पूरा दिन छलै भरि कऽ देखते तक। हमरा भए गेल हौ। हैप्पी होली अहाँ सबके, अहाँ सब श्रोतागणके। और हमर चैनल पर 10,000 सब्सक्राइब कम्प्लीट भऽ गेल। तऽ देखै छी अखनी एहिठमा खस्सीके मांसके फ्राई भऽ रहल छै। तऽ अहूँ सब जरूर आबि जायब खायके लेल। खाय देबै कि नहि? भुखले रखबै? मांस खाइ छियै। मांस खाइ छियै? हाँ। बात चम्मच लगा खाइ छियै रे? हाँ। हाँ। हाँ, होली हेलो मांस बना के। एगो एम्हर हंडी चढ़ल छै और दोसर हंडी एम्हर चढ़ल छै। लारी लारी। मांस खाइ छियै निकाली का। आइ होली छियै, बनलै मांस। कही। होली छियै, मांस बनलै, खाइ छियै। तकर बाद होली खेलबै, तकर बाद होली बंद हेतै, तकर बाद राखी बंधल हेतै तऽ राखी खेलबै, राखी बांधतै बहिन आरके। अरे जोर से। ऊपर उठा ना, ऊपर उठा ना, ऊपर ऊपर उठा ना हंडी मसाला के। हमहूँ जेबै भाजी। कुछ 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 नहीं है। बाप रे भाई, होली छियै, मांस भात बनि रहल छै, खेबै आ दारू पीबै आ मस्तीमे होली खेलबै। बाप रे बाप, फाइटर फाइटर वाला दारू हम नहि पियब, हमरा नहि नीक लगैया। कनि एकर ती उ अथी इंग्लिश दारू जे आनबै तऽ उ दारू पियब। इंग्लिश इंग्लिश दारू तऽ दूर के बात छै, चुआ दारू आनि देबै जे महुआ के बनै छै ने, एके ढगर में तऽ पारे भए जेतै। हम इंग्लिश दारू पीबै, इंग्लिश दारू बड़का खम्हा लागल। भाय लोग, अहूँ सब पियब, चलि जाउ, मीट के चखना चलतै आ दारू चलतै। वो भी किंग फिशर, जकर इंडिया में लगभग 1000 रुपया हेतै और नेपाल में या 100-150 रुपया हेतै। कियाकि जब से बिहार में दारू बंद भेलै तब से नेपाल तऽ धनिक भइए गेलै हन इंडिया के पैसासँ। दियो ना 20 लाख में चलिए। लगाओ लाख 200 तो या लगा ना भुल्ला तक नहीं के बोले लग भुल्ला के, भुल्ला के दियो कनी निक से। हाँ। फू। जी ई होली में लंग आ लगा लगा, कैमरा में देख के, कैमरा में देख के लगा। रे कैमरा में, कैमरा में देख के जी। हाँ लगा लगा। बस जाय जाय भागले। तो बच्चा ए, थोड़ी मौसी के फिर कपार में, कपार कपार में नहीं दे। कपार में देना गलत है, समझ गए कि ना? कोनो गलत नहीं। कपार में कपार में। हाँ तो गाल में लगबे ये। गाल में होस ना, तो कपार में नहीं होस। ले ना गाल में से यार। भए गेलै, भए गेलै, भए गेलै। भए गेलै, नहि भेलै, घंटा छियै। रे बच्चा तो मुंह पर रे हम गाल में नहीं देबे। तऽ कुछ खास मस्ती नहीं भेलै होली में। और होली भऽ गेलै। होली के कोनो वीडियो बनाल अहाँ सबके बीच में हम देखा पाबलू होली के कॉमेडी। और जे अहाँ सब देख रहल छी, ई हमर कैमरामैन छी, यही वीडियो के शूट करैत अछि। एकरे नाम छै गणेश कुमार और ई बहुत नीक गीत भी गाबैत अछि, जकर बेचारा के चैनल अखनी पेंडिंग में यऽ। नहीं, बंद ये ना।